हम नहेबै साली के साली नहेतै हमरा, हम नहेबै साली के, हम नहेबै साली के साली नहेतै हमरा, छै क बेड तैयार ये खाली छै कमरा। अरे जीजा बाप जी, रे, ये अहाँके जे आज प्यार तो मोहब्बत बड़ी देखियौ, अहाँके प्यार मोहब्बत देख के ना हमरा उ वाला गाना याद आबे है। हमहूँ नहला दे थोड़ा सा अपने जीजा जी को। पूरा पूरी सूट होइए वह गाना। अब मजा आ रहा है जीजा जी। हमरा सासुर में बड़ा मानदान होइया। अरे जीजा जी, हमरा आपकी साली है सासुर में बिल्कुल बड़ा दम लगा के नहाएंगे। मानदान होइया। छोटकी साली रस के प्याली, आहा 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 आहा। छोटकी साली रस के प्याली सबटा राज बतावैया, अब बड़की अपन आचर ल के थुतने पर लहराबैया। अब ऐसे छोटकी साली जो कर देगी ना आपको, हाँ। बड़की साली कतू ना कर अरे पाएगी। ओनाहिते कहि दै छियै, कहि दै छियै। आ कखनो कखनो धोतिए मे, अब इहो नहि खराब मानब, आ कखनो कखनो धोतिए मे मैदान होइया, हमरा सासुर मे बड़ा मानदान होइया, हमरा सासुर मे बड़ा मानदान होइया। देखियौ, हमरा कनको गम नहि है। अहाँके जे नहबै छी तऽ बुझियौ हमरा बड़ आनन्द आबै है, बुझलियै? अच्छा। आ ओते अहाँके बहिन जोरे कहियो ना साफे नहीं। तो जीजा जी, हाँ। आप जितना प्यार से हमको नहलाते हैं, खिलाते हैं और घुमाने ले आते हैं, शॉपिंग कराने ले आते हैं, वो दीदी को काहे नहीं करते हो इसे? ए देखियो, अहाँ में आ दीदी में जमीन आसमान के फर्क है, जमीन आसमान के। हाँ, ये कहाँ अहाँ जन्नत हुस्न के परी छी और पारी है, बुझियो। हाँ। अच्छा अच्छा, जभी तो यही बात पे एक आहा, यह अदा हमरा फिदा केने है, बुझलियै? देखियौ, अहाँ जरे जेना छियै तऽ जेना बुझायत कि हम स्वर्गमे आबि गेलियै। भगवानो सोचैत होतै कि स्वर्ग तऽ हम पृथ्वीए पर दऽ देलियै हन। बुझलियै? ओकरो कखनियो के शरम होइत होतै कि की ई सब कऽ रहल है, बुझलियै? लेकिन टेंशन नहीं है। जे जे साली में मजा है वो घरवाली में कहाँ। अहाँके लगे है ना कि जीजा जे होय से ओहिसँ पहिले मजा आबै छल? ना, कभी ना। उससे पहले तो चलो जो हमारा लवर था ना, उसके में भी अब मजा देखिए, जौन मजा जीजा जी में है, मजा लवर में कहाँ। बस ये लवर से कुछ नहीं होने वाला है, बुझलियै? लवर तो बुझियौ एक तरह से छोटम छोटा, आइ सटम सटा आ काल्हि छुटम छुटा। आ जे जीजा साली के बात है, हम तो कहै छी कि जीजा साली से घर वाला घर वाली बनि जेती तऽ बढ़िया छलै, बुझलियै? अब का करे जीजा जी, नसीब में नहीं लिखा है तो नहीं होगा। आ ये नसीब के बदलि देबै अगर हम अहाँ राजी रहबै तऽ के की बजत? ये कोनो सरबा बोलि सके है? आँय? ना। तेँ ने चोरा नुका करके आबै छियै। आ देखियौ, अहाँ अखन अहाँके नहि माय है, ने बहिन है, ने भाई है, आँय? आ तब ने खुलि के नहा रहल छियै, आँय? जब भी तो लेकिन जीजा जी, काहे दिन बाद दीदी को पता चल जाएगा चाहे घर में किसी को तो माय बाप को ए, तो अहाँ तैयार छियै ने? तब तब डर कथी के? ये पता हो चलतै ना तब ने हमरा डर भर, बुझलियै? आ ज्यादा होतै ना तऽ भागि चलब, बुझलियै? ठीक। बाप रे, जते हमरा गर्मी छलै, बुझियौ अहाँ पानि ढारै छियै आ हमर गर्मी बुझियौ झड़ि जाइ, झड़ैके मतलब ठंडा जाइ छियै, बुझलियै? चलू देखियौ, एहन मजा कतहु नहि हमरा भेटल। जब तक हम बियाह केली तब बुझलियै कि इएह सब दुनियादारी है। कुमार बारमे तऽ हम कुछ बुझते नहि छलियै। आ जखन अहाँ से जे नैन में नैन मिललै तऽ बाप रे, हम बुझलियै कि इएह होइ है प्रेम। आब पता चलै कि प्रेम की होइ है, बुझलियै? बिल्कुल। अच्छा जीजा जी, हाँ। ये प्यार आप तक कब तक चलेगा? अहाँ जहिया तक चाहिए। हम तऽ चाहै छी कि अहाँ हमर कनिया बनि जाउ। अच्छा। आ सब दिने प्यार मोहब्बत होइत रहतै। ये अच्छा, साली से कनिया बनि- बनेबै घर वाली रे, गानो याद आबि जाइ है, भूलि जाइ छी, बुझलियै? लेकिन की करू, मजे तेहन है ना हे, एहन मजा कतौ पायल जाय कतौ? ना। ना। ये मजा तो हमरा हमें तऽ दीदी लगे को है भी नहीं मिलता कि जन्नत होगा। एहने होते, एहने होते ऊपरो जन्नत। ये साथ जिएंगे साथ मरेंगे, कोनो सरबा से नहीं डर। आ चलू नहा लेलिए घर। हो गया? अरे रूम में चलू आब, आँय? ठीक। आ किया आर नहेबै से? ना ना ना। देखियौ। बहुत नहा लेलिए। अरे हमरो देखियौ शरीर पूरा अथी भऽ गेलै, नहा लेलिए। आ देखी देखी, जे भऽ गेलै भऽ गेलै। एते जे प्रेम करबै तऽ फेर हम घरो नहि जेबै। हम ससुराइरे मे धरिया खसा देबै, लेकिन हम ससुरारि नहि जेबै। तो नहिरा साली है, मतलब तो अपन प्रेम करने के लिए ना साली है, अब प्रेम तो करना पड़ेगा ना हमसे। अरे तें ने चोरा नुका के आबि जाइ छियै जे हमर घरो के आदमी पूछे कतऽ गेल छलही, एहन दोस्त के ओतऽ गेल छलियै। आ भरि भरि राति भरि भरि दिन कतऽ रहै छी, तऽ बस ओहे पर खाइ छियै, ओहे पियै छियै, एना बहाना बना बना के अहाँके ओतऽ आबि जाइ छी। कौनो बात नहीं जी, आप चलिए, अब हम लोग नहा लिए हैं। हाँ। और नहा के घर पे जाके आराम से का खाएंगे? रसमलाई। आ रसगुल्ला। रसगुल्ला। एकदम कोई नहीं बचते, चल। चल। ओहे में जे है ना इएह। हाँ। अब मार्केट ले चलेंगे ना घुमाने? बस आ जे 2 घंटा घर में बितवे छी आ तकर बाद भरि दिन तो शॉपिंगे करे के, बुझलियै? चल चलू।